भूखसँ हमरा लगै छलै जे जेना अथी लगैए गेलहुँ हन। हम जब तक दू चारि अङ्गनासँ माँगि कऽ नहि खायब तब तक हमरा संतोख नहि होइए। नैहरासँ लऽ कऽ एखन तक छै ई मौगिया की करैए, ततेक कोइयामे कऽ खाना बनबैए जे हमरा पेट नहि भरैत रहैए। भजर खसुआ कंट्रोल बैठैया। कोइ नहि ने आबै छै, जा अइते अइते तऽ मोगिया से तो बुढ़िया कतऽ गेलै? गै म्या, गै म्या, ई बताबू, घरमे रोटी बनल रहै, ई भात कतऽ से लाबलियै? गै, खाय लए देखै कऽ तोरा नजर लगै छौ, कतौ सामानिये आनलियै हमरा रोटी, हमरा जे छै से ओहे यऽ। रोटी पचैए अहाँके रोटी। पेटमे नहि धसैए, नहि पचैए, आ लेकिन ई भात जे मांगि कऽ लाबै छियै, चारि लोग जे उल्हाना दै छै हमरा, आँय, घास लए जरियो ओहि दिना तऽ उल्हाना दै रहै, ई तैयो अहाँके आदत छूटत कि नहि छूटत? बुझे लाज शरम होइ छौ एहन बात तू हमरा बजै छी? अहाँ हमरा लाज शरम होइ छै कि अहाँके लाज होइए जे बेटोके कहैत रहैए छोट छिन जे छै, बेटा बेटी छियौ कि तोहर हम पुतहु छै जे एहन बात बोलबही? हम साउस भेलियौ, हमरा जतऽ मन ततऽ मांगि कऽ खाइए। की करियै, कोन मौगी बुलसा, हमरा कोइ नहि कुछ कहै छै, सब कहै छै ललमुनिया आउ हमरा अंगना, आउ हमरा अंगना, आउ हमरा अंगना आउ। ई बताबू, बेटाके जे उल्हाना दैत रहै छै, पुतोहके उल्हाना दैत रहै छै, ई बात समझाबै छियै तऽ अहाँके बुरा लागैया? आँय, आ छोट बड़ करै छियै? केना खाइ छै देखी तऽ, दलित दर जकाँ। माय, ई नीक नहि होइया, दोसरके घरसँ चोरा कऽ तऽ नहि लाबलियै यऽ? गै, काल्हि कऽ कहै लए एतै। भैया कथी तोरा बाप के जे छै से घरसँ लेलियौ हन, भिखमंगा बापसँ। और रूबिया के माय जे ओहि दिना कहै रहै जे तोर सास हमरा अथी दक्षी से चोरा कऽ भात आ सब्जी लए गेलौ, दालि लए गेलौ, से किया कहै रहै? आँय, हमरा कोइ ने कुछो कहै छै, बाद हमरा खाए दे, तकर बाद खा लो, अन गरम गैत नहि कर, नहि तऽ हमरा पेट खराब भऽ जायत। भाग तऽ सब। ई कतऽ कतऽ से मांगि चांगि कऽ खाइत रहै छै। वापस करू जल्दी, हम केकरो एगो दाना कर्जा लै लए नहि लेने चाहै। तऽ एकर लऽ ले। गले लेकिन भाग। छी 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 छी, ओहने काम हमर बाप माय संस्कार सिखेलकै। अहाँके बाप माय केहन रहियै जे मांगि चांगि कऽ आ चोरा कऽ खायमे रहैया? केना करै छै, मरियो जेबै गलामे अटकि जायत, बुझलियै कि नहि? भैया कटी बकटूरी केना हमरा जे छै से करै लए आयल हन? केना करै छियै? आँय, अहाँके जे भाय भौजाइयोके एहिना आदत हैत, बुझलियै कि नहि? ओरे जो जो, खाइत कला जे छै से हमरा गरगैत के नहीं, जो जो तऽ सब कतऽ जे छियै? घर के मुंह छोड़ देलियो, जो। घर के मुंह किया छोड़ देबै? हमरा पहिले बताबू, राक्षसनी जकाँ केना खाइ छै? आँय, पेटमे आगि लागल छौ? आँय, राक्षसनी कतऽ कतऽ से चोरा के लाबलियै यऽ? ई धछिया के बेटी निराशी हमरा जियन देने खायल निराशी जियल लागै छै, कहियो खाइए लए नहि भेटलै रहै, गै। बाप दादा खाइ लए नहि देलक रहै। चोरा के केकरा से आनबै? उ नहि छौ घर मुत्ता पदुआ, तकरे घर से आनलियै हन। चोरा के? जे चोरा के की आनबै गे? मांगि के। उ घर मुत्ता छै पदुआ के घर वाली हमरा देलक। गै माय, ई बताबू, ई जे मांगि मांगि के खाइ छियै तऽ अहाँके नीक लागैया? आँय, हमरा कहती, हम घरमे बना दैतियै भात सब्जी, अहाँके जब भाते खाइके रहै तऽ। गे धोछिया, एना जे छौ तू बनबै छै, कोइया भका बनबै छै, एहिमे हमरा दूध देलक हन केनी माने। हट। गै माय, दूध कतऽ से लए कऽ एलियै? केकरा से लेलियै हन? उ नेटहा नहि छै गे, ओकरे से हम लेलियै हन। धोछिया तैमे। गै माय, सब कुछ मांगि कऽ लाबै छियै, ई बताबू, नाम जे हँसाबै छियै, किया एना करै छियै अहाँ? आँय, काहे के हमरो बेटा बेटी आदत सीखत, हमर दादी मांगि चांगि कऽ खाइ छै, हमहूँ जेबै खाइ लए, हमर बात नहि सुनत। घर में तू एक रत्ती कोइया में बना के देबही तऽ मंगबे करतै। कोइयामे बना कऽ हम दै छियै? ई जे मोटायल छियै चौकी सनक, आँय, कोठी सनक, जे नहि खाइ लए मिलैया घरमे खाना। खा दे, एना नहि कर, खा खा लै छौ तकर बाद जे होतौ से कर। पेटमे राक्षस नहि घुसल यऽ, दलिदर घुसल यऽ जे अहाँ एना एना मतलब खाइ छियै? कहियो एना फड़फड़ा कऽ मरि जेबै, बुझलियै कि ने? गल्लामे भात अटकि जायत, मरि जेबै तऽ से नीक रहतै, एहिसँ बढ़िआँ नाम हँसबै लए। आँय, हमर घरोवला कहैत रहैया जे सबटा छौड़ा मुनसा फोन करि कऽ कहैत रहै छै, ओकर यार दोस्त, तोहर माय केहन छौ रे, माँगि माँगि कऽ खाइत रहै छौ, जतऽ जाइ छियै, हे ये दूगो रोटी दियौ ने, एगो रोटी दियौ ने, हे ये भात छै? किया फोन करै छौ? हम अगर माय के दलिदरी कहीं के देखी तऽ तोड़ देलकै, देखी तऽ आदमी सौंसे अटकि जेतै, खोजले मरियो फिरै जेतै, छै। केना केना करै है, देखियौ देखियौ काकी, कथी करै छथिन ई? एना के खाय छै, देखियौ ने, ओ लोक के घर से मांगि मांगि के आ ठूसै छै, लागै छै पेट मे दलद दलद कनिया। घुसल छै। अहाँ खाना खाइ छियै तऽ जाइ छै देखू कहै तऽ लए एना जे खाइ छथिन से ई नीक लागै छनि से पहिले कहब तऽ तऽ केना खैबै देखियौ। कनि सरिया कऽ बैठ टांग जेती हाथ तहन ने देखियौ। खेती आ केना ई टांग पसारि लेतै चौकट पर बैस कऽ लोक खाइ छै से कहत ने कहू एना जे नहि खेबै पसरि कऽ तऽ फेर केना हेतै ओना केनी खिएतै तऽ पचतै केना पचतै जतऽ ई धोछिया के बेटी लागल छै कए कऽ जाउ बाद में जे बात करे के हमरा अरे खाए एरिया दिअ में खुरपी ला बुझलखिन खुरपी। बिया रोपै के छै कनी सजमनि के बिया जाउ दूरा पर चार में खोसल हेतै लऽ लेम जाउ तऽ जाउ हमरा देखल हेतै चार काकी, सुनू ने। तब ने ई देखै छियै मानि जानि कऽ जे लोकके घर से खाइत रहै छै बाप रे ई तऽ एकरा राक्षसी कनि समझाबू ने अरे ई तऽ राक्षसी भोजन करै छै ई तऽ राक्षस छै एना खाइ छै से कहत पहिले देखियौ देखियौ पानि डर लागलै पियू, होइया, लियौ, बैठियो जतऽ लियौ। बुढ़िया देखियौ देखियौ लियौ पी लियौ कनिया केकरो खाइत कला एना नहि गरगैत करे अरे गरगैत नहि पहिले जाय करै खोछिया के छै। बेटी शान्त रहू हमर भात दा- पहिले भात भात दियौ कनिया के आगू से लोग थारी में छीन थारी की करबै यो लोक के मामला छियै ला बुझलियै की लोक लोक सब के घर मानि से बनै छथिन खाय लए किया हाँ। अपना घर में खाना नहि बनै छनि से कहत पहिले अहाँके की बनल खाय लए हमरा हमरो भात दालि सब्जी ई सब बनेलियै हन कथी बनेलियै की कनि बाटी में कनि ना हाँ तऽ दऽ जेबन बुढ़ बुजुर्ग के लोग दै छै खाय नहि लए, नहि नहि काकी बुझलखिन? एहन गलती नहि करब नीक नहि सुनू हैत ना मांगलखिन हँ तऽ दैमे कोनो लेकिन ई से हमरा से मंगलखिन हँ तऽ हम नहि ककरो कहबै आ ई सबसँ मंगलखिन आ तब जे की कहै छै एकरा लोक उलहन उपराग देतै तोहर साउस एहन छौ ओहन छौ तऽ नीक लागतन से पहिले मानि कऽ कहत तऽ ना। मानि कऽ दोसर के घर से चोराइयो के लाबि लैया देखियौ भात दालि चोरियो आदि सब्जी करै छथिन चोरी एहि तोरी नहि दुआरे करै सुन। छथिन संस्कारी आब लोक अहाँ छथिन। कहलियै एते बात तऽ खोलि कऽ कहै छी हँ कहौथ नहि जे हम जे छै से भात हम खैबै आ दालि सब तरकारी सब चोरा चोरा कऽ आ नहि मांगि कऽ खैबै नहि, हँ। हमरा घर के कते जे छै से अन्न अखन बचै छै से पहिले अहीं बुझियौ नहि तऽ कते खर्चा हेतै ताहि दुआरे हम खर्चा बचै के चलते जे छै से घर मे नहि भात बनऽ दै छियै एगो चीज सुनत पहिले अपना बेटा के पुतोह के अन्न बचाबै छथिन आ दोसर के अन्न ई खाइ छथिन हँ। बुझलखिन ई हिनकर ठीक काम नहि भेल अहाँ एक बात किया ठीक रहतै किया नहि रहतै नहि, ठीक? गलत काज करै छथिन जे देखियौ गलत तऽ करै छै सब अहाँ खाय लए देबै तऽ दिअ, नहि तऽ जाउ, भागू। खाय लए हम एक दिन देबनि सब दिन हिनका के देतन से पहिले या बेटा पुतोह के अन्न बचेथिन आ दोसर के अन्न खेथिन तऽ के देतन खाय लए हिनका से पहिले कहत ने जवानी सब बुढ़ारी तक अखन तक जे छै से हम एनाही मांगि मांगि कऽ खेलियनि कोई मौगी नहि सब कहलकै हिनके चर्चा करैत रहै छनि हर जगह हाँ, बुझलखिन ने? हाँ, हाँ। सौंसे हिनके चर्चा होइत रहै छनि जे ई झुलनी जे छै से ठीक छै खाली के मौगी मुनसा बोलता है तकरा तऽ छाउर लऽ कऽ जी पकड़ि कऽ काटि ले बड़की चाची कहै छल सुन ना कनिया केकर केकर काटे ले जेबा केकर केकर बंद अरे करे सुन ले ना जेबा कनिया बड़की चाची कहै छलखिन जे की कहै छै आब जे आयत मंगै लए तऽ सतबरना से झाड़ि देब थारी झाँप में के देब भानस झाँपते, ठीक करब। से करतन आब बुझू ना, आब बुझू ना, लाज शरम है आब सौंसे गौआ गुलगुट कऽ हमरा रहल मुँह पर कहाँ कहै छै, बताउ। हट भऽ रहल छलै बात के बुझलखिन मुँह पर नहि कहै छनि आब जाथुन मंगै लए हिनका के दै छनि लऽ कऽ आ सुनू ने। आ या यहाँ पोता पोती के संस्कार हेतन पूरा गाँव में ई बीमारी फैलतै सब कहतै बुढ़िया हम एना कऽ बैठ कऽ खाइ छै जुलमी हमहूँ बैठ कऽ खायब ई नीक लागै छै हिनका ई संस्कारी छथि छत पर पसार देलकै टांग लोक सब देखै आ लोक के मांग चाहे नाती की चोरा के के आबै आबै छथिन, छै की करब हैं? हमरा दे जोड़े है से पहिले कहू हमरा खा दिअ पहिले, जाउ। दे जोड़े है हमरा। खोलू ना हम्म? देखियौ नीक बात कहलियै तऽ खराब लागि गेलै खुरपियो ने देली से कहू पहिले खुरपी दे तऽ ई की कहत ई देखै छियै एकर लीला केना केना करै लीला तऽ करिते छै तऽ अहाँ सुधरि कऽ रहू ओकरा करऽ दियौ बुढ़ारीमे गिधारी करै छै बुझलियै?